राखि दै छी एतऽ बड़ी नीक क्वालिटी आबै छै ए रुक ना नहि गिर ना एकटा चारिटा टिकटॉक बनेबै आँखों आँखों में सारी रात गुजर जाती है रात गुजर जाती है नींद नहीं आती मुझे नींद नहीं आती जमाने बिगड़ि गेलै तऽ हम की करबै दुनिया कहै है गे नहि बढ़िआँ छै अपन डांस चुप ना मुंह बंद करा ना जाना मनो कहलियौ की हँ। कहलियै झरनेट राख घरमे कोन छियै हो जाना मनो भागा ना एगे बुझलियै तोरो गधा परान रहै छौ ओहीमे मोबाइलेमे डांसे करै छी आ कि कोड कते डिस्टर्ब करे ले चलल तू हो हम डिस्टर्ब नहि करबो दे हे नीके से पूछै छौ झरनेटरा के घर कोन छियै हमरा नहि थाह छै जा तू ओहि गाममे बेटी बेर नहि छी हो कोन हमर दिमाग खराब कर छै हाँ, चलि जेबो तऽ ना ना करैत रहियै कब कह दे झुलबै है कथी वाला कथी वाला कहो कहै छौ आत्मा शुद्ध कए कऽ बहिने जनरेटर के घर हे बे तो आँख में बटन छाड़ना छ हे बे उ छै जानो त तऽ तेना कऽ कहि ने दे कब कह अपन डांस प्रोग्राम कर ने बूढ़ बुजुर्ग आबै छै तऽ ओकरा नीक हो जान जान निकल न लागे दुनिया खराब भए गेलै दुनिया खराब मोबाइल पार्टी डांस करै छी हमरा आरके घरमे मारि कऽ सुता कोन स्टेप देखी कते नमरै छै केना केना करै छै जाब मार गोड़ा नहि दै छै ता तऽ खेबे ने करै छै देखो खो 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 कते के खैरी छौड़ी धए दै छै छौड़ी के मन नहि लगैत रहै छै काम करैत करैत जनरेटर के घर यह हँ इएह छै बैसू बैसू बाप रे बाप दुनिया तऽ की ने की भए गेलै हँ एकटा लड़की सब ओहिठिना पुछलियै दाइ गे जनरेटर के घर कोन छियै अपन इच्छा ढंग से करै छै तम सही तम सही बजै छै कथी भेलै कहलियै की हँ कहा ने उधर नटरा के एकटा लड़की छै बियाह करे वाला हँ छै बात विचार तऽ भए गेल छै हँ तऽ वएह बात विचार भेलै ने हँ तऽ हमरा पाछूसँ पठेलकै जे जा कऽ एक बेर देख लही अपनौसँ हम लड़काके नाना छियै ना ना हँ। अच्छा कोनो बात ना देख लिअ देखै लए हमर लड़की जे छै से हमरे कनकिरबी छियै तऽ एक रति बोले ने दियौ कहलकै सब देख लेलकै आ तू नहि देखबही धिया पुताके नहि बुझै छियै सएह कहलकै एगो नाना जो तू देख आबियह तऽ तेना तेना कए कऽ नाना एलैए दया गे दया भोरे चललियै कुछ खेलहुँ नहि छियै एहिठिना कहलियै रहैए कोना चलि गेलै यऽ अनैया ना आ बेसी खाइयो वाला फलाहार करे के नहि छै जा भेल हेतै सएह खा लेबै कथी भेलो ई बुढ़बा तऽ कथी करै छै माय हल्ला करै छै हमरा अगर दैया जो चाय ताय बनाइयो कनी होते अच्छा ले बना चट से ना तऽ कहलियै की हाँ जब जा कऽ देख लै छियै धिया पुताके संतोष भए जेतै तऽ वही खातिर धंधा भोरे चलियै खेने नहि छियै गोर लगै छी काकी आ देखो खुश रह बैठा बाहु या कुर्सी से तोरा ताकैत ताकैत तऽ हम कतऽ सँ कतऽ चलि गेलियै चलने इएह भेलै ना ना नहि नहि हम हमरे बगलेमे हमर घर छै बुझलियै, हम कहै छियै जे- रामचंद्र नाम भेल हमर ओ तेना बात तऽ छै अभी कहलियौ कि अगर दैया चाय बनाना है सब सिंगे आ, ठीके छै चाय नहि अखन पीबे केलियै कतेक चाय पियब नहि तोहर पीना है भाव हम नहि पीलियै भोरे छै कहलियै खा दे अच्छा एक आधटा बना दै छै तू पिय कहलियौ कि जे इहो आयल छै ओना पत्रे लए कऽ तऽ तैँ ओ बात छोड़ि दैयै हमरा बुढ़बा बुढ़िया देखी एबरी तते तंग कयल के कहलियै एबरी नहि अष्टजाम भागवत कर नहि अष्टजाम भागवत कहलकै नहि एबरी ये करबै हम। वएह भाज हमरो भए गेलै वएह तोरा रुकऽ ने गप करै छी हँ वएह भाज जे तू कहै छी सएह भए गेलै मूल गराइन तऽ तू छी हँ तऽ तोरा तऽ हमरा पत्र दिअ पड़तै दिअ पड़तै आब तू ही ने कहबी जे कतऽ कतऽ दिअ पड़तै तऽ एकटा तू भेलियै तीनटा आओर करऽ चारिटा मण्डली करऽ पड़तै तऽ बुढ़बा कहलकै जे हमर जे नहि पहिने ओकरा अपना गामवलाके दए आबी गऽ लेकिन एकटा बात मानऽ पड़तौ काकी पैसा हम गामो वाला के विदाई देबै एकदम बहुत बढ़िया से दिअ पड़तो ना हाँ गामो वाला में खर्चा बर्चा पड़ि जाइ छै पड़ै छै की और कलाकार तू और ठिन से लाबियो तोहर फुलचोभी जे डांस करै छौ से तोरा मानऽ पड़तौ नहि कोनो बात आइ काल्हि रंगीन नीक- आ सदा मे रहै बढ़िया छै। डांस करै छौ बाबा हँ अकर कनकिरबी बाप रे महफिल में तऽ एकदम गर्म गर्दा गर्दा उड़ी जाइत चुप न ऊपर के डांस भला कोई कहै छी तू एगो टाल मे जे एकटा लकड़ी ढेंग राखल छै रहै। ओहिठिन जे एकटा लड़की डांस करै छौ बा बुझही ने टू कॉपी निकालै छै। डांस और लोग करे अकर कनकिरबी छै हमर काकी के कनकिरबी देखी तऽ की से बजै मानऽ पड़तौ बाबा हँ जब उतरि गेलौ ने एक हेरो, दूटा रोह शो न स्टेजो के करलकै या स्टेजो में जाइ छै मुँह बंद न कर रखनी हमरा कहियो बेकारी बेकारी सिटी बाप रे बाप पैसा ले जाके छीट दै छै चुप न अखनी छीट दै छै पूरा हम ई हेरो ओतै से कपड़ा पहिर के जे डांस करै छै गर्दा उठैत रहै छै तऽ हमर बुढ़बा कहलकै रौ ओकरा पत्र दए आबी आ ओ जे छै से अपना में गप करना ओकरा से की गप करै छी है बाहर हम कहलियो क्या ताकत की छै एकरा हम से पुछलियो एकेटा की एके वएह फुलचोभिए टा वएह टा की शायद वएह बुझली काकी तऽ ओ पत्र जे छै से ओहि दिन के ओ 22 तारीख के नहि गछी अच्छा हम जाइ छियै चाहते देखबै केना की हँ 22 तारीख के नहि गछी बाप रे बाप असगरो जे पंडालमे चलि जाइ छै ने आ ढोलकिया जे ताल तोड़ै छै तऽ बिरनी नहैत नाचैत रहै छै आ लोक सब तऽ एकदम हा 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 हँसैया देख एकटा बात तोरा कहियो हम कथी एके गो कनकिरबी छै हँ एकटा कनकिरबी छै मात्र बहुत नीक नाचै छै कनि हमरा देखा ने दे तब ने हम कहबो हम है देखै देखै लए की छै देखै लए तऽ ओहिना तो 1000 आदमी यदि चलि गेलो पंडालमे बुझि गेलो फुलचोबी चलि एलै तऽ 1000 आदमी 2000 आदमी देखै लए टाट तोड़ैत रहै नहि बुझल तू जे कहै छह देखा दे देखा दे तोरा देखा देबो आ हमरा ओना एग्जामके टाइम लग से आ गेल छै हमर बुढ़बा कहलकै बुढ़िया जे चाही तऽ चाही किएक तऽ लोकके चुम्बक जकाँ घिचै छै मतलब मूड़ ओकरे पर लोग कटबै छै पैसा जेल आब जे 10,000 20,000 लै छै ने बाहर वाला से ओकरो 11 दए देबै गाम मतलब वाला वएह टा करके छै हँ वएह टा छै नाच करै छै ना आठ जामे लए से तऽ शुरू अतने टा से नाचै छै अखनी तऽ बीक भए गेल छै बीक तऽ हमर अन्नदाद भीतरी जे कहै छौ बा हँ। शायद ओहिठिना नाचै छलै वएह ने हे छै ओहिठिना की ना हैया ओहिठिना छै देखै देखी बुढ़बा के देखै लेबै ए तू देखै वाला छ कतकिया तऽ ये देखबै तऽ भरे आब मुँह कान झाँपने छै तऽ बेटी तऽ समाज कहै छै जहिना ओकर तऽ हमरो बेटिए तऽ ताहि दुआरे नहि देखा सुनी भए जाना चाही वएह तऽ लेकिन कहलियौ जे चलि जेतै ने बुझी ने मुलगरेनिए खसि पड़तै नहि जेतै कही ने कही देखा ने दया मुँह घारही ने तब ने देखतै नमस्ते अंकल आँय? की भेल बैठो ने की बैठबै देखै सुनैमे बेजा छै नहि बड़ी नीक आ ले तऽ ठीके छै सुन न हो बाबा हौ हे तेरी के की सुनबै हे, सुन न कहै छौ सुनै वाला रहलै लड़की एकदम बढ़िया छै देखै मे देख लेलियै अखनियो जे स्टेज पर चढ़ि जेतौ ने हँ बुझि गेलियै नचनिया छियै। बैठन, हे, नचनिया नहि नहि छियै। आबै, नहि हमरा नहि मिलै छै। नचनिया नहि छै पेशागत नचनिया नहि छै तऽ तू केना कऽ कहै छी जे लेतै से लेतै हम देखलियै मुदा आँखि सँ टाम सँ करै ए तऽ ओ तऽ अपन टिकटॉक आइ काल्हि किया ने बनबै छै दुनियामे आबऽ ने बैठऽ ने बैठऽ ने लागि गेलै भदबा हम बुझि गेलियै की एकदम भेलै बौआ की भेलै कथी लए फदगजी बुढ़बा नहि करै किछो छै भेलै पर पसन्द अपने के छै लड़काके ना ना छियै ना ना तब तऽ सर्वोपरिये मालिक छै हँ तऽ अपने आयले छी आओर लोग सब देख देखा सुनी भेल छै सब कुछ भए गेल छै। पक्का सका के जे भइए गेल छै जो जो नाश्तो बना दिए पियो जो आब आम आदमी के थकुच नहि जेतै मन भरि गेलो नाश्ता से खेना छियै जो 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 दिया गे तब चिन बना ई जे छै ने नहा के एकदम काम धंधा पियोज रोपो बुझि गेली गोबर उठो पानी में हाथ फंसा के सब गोबर उठा ले मतलब हाथ लऽ कऽ नहि ए छुबै बाप रे हाथ लए केना छूते हाथ कहियो जिंदगी में नहि छूना छै गोबर जा भगवान एहन काम हम जाइ छियै कहबै जे जेना हेतै करतै हमरा नहि पसिन छौ ए, साफे। कथी के कमी छै नहि छै पसीन बोलो से बोलिए हमरा देखै लए देखी रहत आ भेल गेल में बियाह उजारै छै तू नाना छै हम कलम उजारै छियै तू नहि आबिती तऽ नहि उजरैती कथी हम तोरा कोनो खराब बात कहलियै या नहि से कहली डांस प्रोग्राम करै छै लोग झहराबै छै टका फलना होइ छै चिलना होइ चिन्हा छै। परिचय छै अखनी 10 गोड़ा अखनियो चिन्है छै गोबर हाथ से नहि उठबै छै पन्नी ढुका कऽ पकड़ै छै हँ प्लास्टिक में ढुका लेला तब एकदम उठा लेला बेस बड़ बढ़िया ए, जा दे तेरी हमरा। के नहि तऽ नहि करबै तऽ भेल बोलो। बियाह के बोलो से उजारै छै तब। हम उजारै छियै कि तू उजारै नहि बैठल, छै। बैठ, नहि, बैठ, हम बैठबै हम बैठल, हौ। हम चलि जेबै। नहि हम ठीक हौ, है। सुनऽ ने हौ। भए गेलै जे है करै है भए गेलै बाप रे बाप ई तऽ हमरा भाषा न चल जाइ छलै हम हुआ देबै ओ कुटमैती। कहै छै कि आब स्टेजो पर शो करै छै 10वींमे। बाप रे बाप, ई तऽ हमरा दुनिआँके उजाड़ि देत। हँ हँ, ठीके छै, नहि हम करब ओहन, हम हुए नहि।